नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। लाखों रुपया के गौर गहना सहित भारतीय नागरिक के नियंत्रण में लेल गेल मुख्य प्रशंसा। वर्षा प्रहरी करीब 30 लाख रुपया बराबर के गौर गहना सहित वीरगंज से एगोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेने अछि। शुक्र दिन भिनसर 11 बजे के समय में भारत से अवैध रूप में सोन, हीरा तथा विभिन्न प्रकारक पत्थर सब लाइव रहल विशेष सूचना के आधार में वीरगंज महानगर पालिका 16 शंकर आचार्य गेट स्थित सड़क खंड से जिला प्रहरी कार्यालय से खटल प्रहरी टोली भारत से वीरगंज दिस शंकास्पद रूप में आबि रहल भारत हौड़ा जिला डोमजूर ग्राम बदमपुर टोल रहनिहार 45 वर्षक बुद्धदेव मोदी के नियंत्रण में लेने अछि। मोदी के शरीर के तलाशी कयल गेल में हिनकर संग में से ओ लगेने गाढ़ा नील रंग के जैकेट के जेबी में नुका छुपा कर राखल गेल सोन जेहन देखल गेल धातु के सिकरी 27 थान 224.8 ग्राम तहिना हीरा जेहन देखल गेल आ टलैक रहल कारी उज्जर पत्थर 21.9 ग्राम, पोलकी हीरा जेहन देखल गेल पत्थर 5.20 ग्राम, हरिया पन्ना जेहन देखल गेल पत्थर 6.78 ग्राम आ लाल रूबी जेहन देखल गेल पत्थर 8.49 ग्राम तहिना नील रंग के निजम 2.38 थान ग्राम आ तलमरी पत्थर 72 ग्राम तहिना रूबी जेहन देखल गेल लाल रंग के पत्थर 21 ग्राम, लाल रंग के कृत्रिम स्टोर 21.6 ग्राम भेटल छल। एहिना 29,44,633 रुपया बराबर से ई गौर गहना सहित मोदी के थप अनुसंधान तथा आवश्यक कार्यवाही के लेल राजस्व अनुसंधान कार्यालय पतलैया 12 में बुझायल गेल पर्सा के प्रहरी उपरीक्षक कोमल शाह जानकारी देने छनि। सिरहा से 14 किलो गांजा सहित 2 गोटे युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल गोल बाजार 1 मुखसार के 26 वर्षक महेंद्र शाह आ वडा नंबर 2 के 36 वर्षक श्याम कुमार शाह रहल छनि। गोल बाजार नगरपालिका 4 शिव मंदिर नजिक से 13 किलो 840 ग्राम गांजा सहित हिनका सबके नियंत्रण में लेल गेल इलाका प्रहरी कार्यालय गोल बाजार के प्रहरी निरीक्षक रूपेंद्र बुढ़ाथो की जानकारी दिलनि। प्रदेश 2 0 1 0 0 2 ह 0 298 नंबर के ऑटो में नुका छुपा कर राखल गेल 5 किलो 840 ग्राम गांजा सहित महेंद्र शाह आ प्रदेश 2 0 1 0 0 1 ह 1056 नंबर के ऑटो में नुका छुपा कर राखल गेल 8 किलो गांजा सहित श्याम कुमार शाह के नियंत्रण में लेल गेल प्रहरी निरीक्षक बुढ़ाथो की जानकारी दिलनि। हिनका सब ऊपर थप अनुसंधान समेत भ रहल अछि। धनुषा के मिथिला नगरपालिका 4 जगदेव पुल में सोमदिन टिपर में मोटरसाइकिल ठोकैला से मोटरसाइकिल चालक के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में धनुषा के कमला नगरपालिका 2 के 22 वर्षक दीपू यादव रहल छनि। यादव के ढलकेबर अस्पताल लजाओल गेल समय डॉक्टर हिनका मृत घोषणा केने छलनि। सिरहा से महोत्तरी दिस जा रहल लू 1 ग 1768 नंबर के टिपर में वएह दिशा से आबि रहल मध्य प्रदेश 0 2 0 0 6 पर 6527 नंबर के मोटरसाइकिल ठोकायल छल। दुर्घटना पश्चात फरार रहल टिपर चालक के खोजी भ रहल इलाका प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश में शून्य कोरोना संक्रमित फेर से भेटऽ लागल अछि। किछु महीना से शून्य संक्रमित रहल मध्य प्रदेश में 4 महीना के बालक में कोरोना संक्रमण देखल गेल स्वास्थ्य निर्देशनालय मध्य प्रदेश जानकारी देलक अछि। बीतल शुक्रदिन प्रादेशिक जन स्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुर में 2टा PCR परीक्षण कयल गेल में सिरहा के दुधौलीक 4 महीने बालक में कोरोना के संक्रमण देखल गेल स्वास्थ्य निर्देशनालय मध्य प्रदेश जानकारी देलक अछि। स्वतंत्र सांसद अमरेश कुमार सिंह विरुद्ध अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग में उजूरी पड़ल अछि। सांसद सिंह के संपत्ति छानबीन कर मांग रखैत सर्लाही के विकास ठाकुर हिनका विरुद्ध अख्तियार में उजूरी देने छनि। ठाकुर नेपाली कांग्रेस सर्लाही के जिला सदस्य सेहो रहल छनि। उजूरी में ठाकुर पदीय शक्ति के दुरुपयोग करैत भ्रष्टाचार केने आरोप लगौलथि। सर्लाही से आर्थिक चल खेल सब बेर बेर निर्वाचित भेलो पर एहि क्षेत्र के समृद्धि के लेल कोनो पहल नहीं केने आ अपना संगे अपन जान पहचान सबके पोषक कार्य कर रहल हिनका ऊपर आरोप लगाओल गेल अछि। 2000 63 सालसँ एके बेर नेपाली कांग्रेस के राजनीति में उदयल सिंह के आर्थिक छलान सर्लाही जिला के आम जनता तथा मतदाता के लेल आश्चर्य के विषय समेत बनल अछि। निर्वाचन के क्रम में देखेने आर्थिक रवाफ तथा मतदाता खरीद कर प्रयोग भेल व्यवस्थापन के एतेक बड़का आर्थिक हैसियत बनाबऽ एक गोटे नेता के लेल महत्वपूर्ण विषय रहल उजुरी में कहल गेल अछि। राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीक सभापति रवि लामिछाने नकली भुटानी शरणार्थी प्रकरणमे किनको बचाबऽके काज नहि कयल जाय सरकारके ध्यान आकर्षण करौने छनि। सोमदिन प्रतिनिधि सभा बैसारमे पूर्व बजेट ऊपरके छलफलके क्रममे लामिछाने नकली भुटानी शरणार्थी प्रकरणके पूरा अन्तर्राष्ट्रिय समुदाय समेत देख रहलासँ एहिके मिलाजुला कऽ एक दोसरके बचाबऽ काज नहि कऽ देबऽ लेल ध्यान आकर्षण कराओल गेल अछि। तहिना लामिछाने सरकार पेश केने पूर्व बजेट प्रस्ताव आस लागल नहि रहल आ विश्वास कर सक आधार समेत नहि भेल जिक्री केलथि। बाट हामी कति पनि विश्वस्त हुन सकेका छैनौँ। सम्मानीय सभामुख महोदय, जाँदा जाँदै म मेरो निर्वाचन क्षेत्रमा भएको दुःखद घटनामा यो शङ्कर कडेल आत्महत्या प्रकरणको छानबिन होस् र न्याय मिलोस् पीडितलाई भन्ने कुराको आवाज पनि उठाउन चाहन्छु र अहिले भएको भ्रष्टाचारको यो काण्डमा, शरणार्थीको काण्डमा यो ताप्केको पिँढ तात्यो, ताप्दै ताप्दै गरेको ताप्के चाहिँ सेलाएको छ। यो ताप्के नसेलाओस्, सिङ्गो देश र अन्तर्राष्ट्रिय समुदायले हेरेको छ। दोषी कोही पनि नउम्कियोस्, मिलिजुली एकअर्कालाई जोगाउने काम नहोस्। हामी यसलाई अत्यन्त नजिकबाट निहालिरहेका छौँ। यस ओ असाधारण अवस्था रहल अर्थतंत्र के सही बाट क आन लेल आशा के पुलिंदा नहि भऽ कऽ समाधान मुख्य नीति अंगीकार कर सरकार के सुझाव देने छथि। प्रतिनिधि सभा बैसार में बाज समय नहीं देने कहे स्वतंत्र सांसद अमरेश कुमार सिंह संसद भित्रे कपड़ा खोल विरोध जनौने छनि। सोमदिन बैसल बैसार के शुरुए में सिंह बाज के लेल सभामुख संग समय मांग केने छलनि, मुदा सभामुख देवराज घिमिरे नियमित कार्यसूची में जाय आ बाज समय नहीं दे देव नहीं मिलत जानकारी करेने बाद सिंह कपड़ा खोलने छलथि। सिंह कपड़ा खोलने बाद सभामुख घिमिरे असभ्य व्यवहार नहीं देखाव चेतावनी देलनि। ओ सिंह संसदीय मर्यादा कायम नहीं केलनि तऽ थप कार्यवाही करब चेतावनी देने बाद सिंह कपड़ा अपन लगौने छलनि। बैसार में अन्य सांसद सब सेहो बैसार के शुरुए में बाजल लेल मांग केने छलनि। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला के 300 रुपैया सँ बढ़ल अछि। आइ सोन के दाम 1,10,900 रुपैया निर्धारण कयल गेलै। काल्हिखन तोला के 1,10,600 रुपैया रहल छल तऽ चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि। बीतल बृहस्पति दिन सँ चांदी तोला के 1,445 रुपैया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में आब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के केरला में डुंगा डूबला से 21 गोटे के मृत्यु भेल अछि। केरला के लमपुर में डुंगा दुर्घटना भेलै तऽ दुर्घटना में किछु गोटे घायल सेहो भेल छनि। डुंगा में कतेक गोटे यात्रु छलनि अखन यकीन विवरण आबऽ नहि सकल अछि तऽ केरला के मुख्यमंत्री विजय पेराइन उद्धार कार्य के तीव्रता देबऽ लेल निर्देशन देने छनि। ओ आइ दुर्घटना स्थल के निरीक्षण कर भारतीय समाचार माध्यम जानकारी देलक अछि। तऽ अहिना भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घटना प्रति दुख व्यक्त करैत मृत्यु भेल सबके परिवार के राहत स्वरूप जनहि 2 लाख भारतीय रुपैया देबक घोषणा सेहो केने छनि। राजस्थान के हनुमानगढ़ में भारतीय वायुसेना के मिग 21 लड़ाकू विमान दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में चालक सकुशल रहल छनि तऽ जमीन में रहल 3 गोटे के मृत्यु संगे 3 गोटे घायल भेल छनि। भारतीय वायुसेना के अनुसार विमान चालक दुर्घटना होबऽ सँ पहिने ही पैराशूट मार्फत विमान सँ निकलल बाद ओ अखन सकुशल रहल छनि। बहलोल नगर क्षेत्र के एकटा घर में विमान खसल अछि तऽ वायुसेना के दुर्घटना के कारण पता लगाबऽ लेल संगे छानबीन करऽ बतायल गेल भारतीय समाचार माध्यम सब जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबे करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।